नमस्कार, अहाँ सब गोटेके हमर यूट्यूब चैनल शुभम मिश्रामे अहाँ सबके तहे दिलसँ स्वागत अछि। आओर अहाँके बतायब आइ कि चुड़लाइ केना बनै छै, एहिमे की की लागै छै, की की प्रक्रिया चालू छै। देखियौ, हमर चुड़लाइ बनि कऽ तैयार छै आओर एहिमे की की लगलैए से हम अहाँ सबके जरूर बतायब, अहाँके साथ साझा करब। तऽ अहाँ हमर वीडियोके देखैत रही आओर लाइक जरूर करी आओर चैनलके सब्सक्राइब जरूर करी। सबसँ पहिले अहाँके चूड़ा भूजल भूजऽ पड़त। चूड़ा भुजलाके बाद अहाँके जे जे आरो प्रक्रिया हेतै, देखियौ, चूड़ा लाल होइतै, ओहिके बाद अहाँके ओ भुजा जेतै, लाल रहतै। ओहिके बाद अहाँके आगि पजारऽ पड़त, लोहिया डालऽ पड़त, लोहियाके बाद पानि डालऽ पड़त। पानि डाललाके बाद पानिके गरम कराबऽ करऽ पड़त। ओहिके बाद मिठ्ठा डालबै, मिठ्ठा अपने आप पिघलि जेतै। देखियौ, पिघलि कऽ केहन भऽ गेलै मिठ्ठा। आब एहिमे हम आद डालबै। आद डालि कऽ ओहिके बाद हम चेक करबै सेहो कि पाक बनलै कि नहि बनलै। देखियौ, पाक बनि रहल छै हमर। पाक बनि जेतै तऽ हमरा पता चलि जेतै कि की केना भेलै। तऽ देखियौ, अभी हमर पाक बनि रहल छै आ पाक बनि जेतै तऽ लगतै कि एकदम पूरा हाथमे चिपकऽ लगतै। देखियौ, ई हमर पाक बनि कऽ आब तैयार भऽ चुकल छै। आब हम एहिके ट्राइ करबै किछु चीजपर। तऽ पाक बनऽमे हमरा कनि अहाँके समय लागत। तऽ अहाँ सबके बता दी कि वीडियो लाइक, वीडियो बढ़िआँ लागल तऽ लाइक करी, कमेंट करी आओर शेयर करी जरूर आओर चैनलके सब्सक्राइब जरूर करी। देखियौ, पाक अभी बुलबुला मारि रहल छै। तऽ अहाँ सब देखैत रहू हमर चैनलपर। देखियौ, पाकके चेक केलियै, पानिमे डाललियै, ओ देखबै पानिमे कि ओ पिघलै छै या फिर चिपकै छै। तऽ देखियौ, पानि हाथमे चिपकै छै, चेक कऽ रहल छी। देखियौ, हमर पाक बनि कऽ तैयार भऽ गेलै। पाक आब हमर बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। आब देखियौ केना की होइ छै। तऽ पाक बनि रहल छै अभी। एहिमे जारनि लागत आ अपन मिथिलाके जे माटिके चूल्हा होइ छै, ओहिपर हमसभ बनाबै छियै। देखियौ, आब हम आब ओहिके बाद चूड़ामे डालि देबै। चूड़ा जे भूजल रहतै, ओहिमे डालि देबै। ओहिके बाद देखियौ, छोलनीसँ एहिके एना एना करबै, मने उलट पुलट करबै, ताकि ओ एक जगहपर इकट्ठा नहि होइ। एक जगह इकट्ठा हेतै तऽ फेर खराब भऽ जेतै, ताकि पूरा एक बाजीमे नहि आबि पेतै। ताहिसँ देखियौ, ओतेक मिठामे हम एतेक बनाबऽके छै हमरा, ओतबी मिठामे तऽ एनाहिते आब करबै। तऽ अहाँ हमरा चैनलपर जरूर बनैत आ फेसबुकपर देखैत हैब शुभम मिश्रापर, तऽ फेसबुक पेजके जरूर फॉलो करी। देखियौ, आब हाथसँ हमसभ ओहिके एना एना करबै, उलटि पुलटि करबै हाथसँ। पानि हाथमे हमरा सबके रहबाक चाही लागल, ताकि पानिसँ हाथमे चिपकतै नहि। पानि अगर हाथमे, ओ हाथमे चिपकलै तऽ बुझियौ कि कनि खराब होबऽके ज्यादा चांस रहतै। एहिके ज्यादा अथी नहि करऽके चाही, किएकि ईसब देवगना चीज होइ छै, ताहिके लेल ईसब ओना नहि बनै छै। तऽ देखियौ, हाथमे आब हमर एहन भऽ गेलै। आब एहिके एगो थुम बनेबै। ओहिके बाद ओहिसँ हम कनि कनि कऽ लेबै, निकालबै, बनेबै। तऽ देखियौ, अहाँ अहूँ सब जानैत हेबै कि केना बनायल जाइ छै, लेकिन अहाँके हम बता दे रहल छी। आओर सबसँ पहिल बात छै कि ओतऽ आदमीके संख्या ज्यादा नहि रहऽके चाही। ईसब बनाबऽ कालमे, ईसब बनाबऽ कालमे आदमीके ज्यादा संख्या नहि रहबाक चाही, किएकि मन भटकि जाइ छै इंसानके, तऽ फेर नहि भऽ पाबै छै। तऽ देखियौ, आब हमर बनि रहल छै चुड़लाइ, कनि देरमे बनि जेतै। अहाँ सब देखैत रहब, हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करी आओर फेसबुकपर देखैत हैब तऽ फेसबुक पेजके लाइक केनाइ नहि बिसरब आओर अपन आदमी सबके जरूर शेयर करी कि देखियौ केना बनै छै मिथिलाके पाक, मिथिलाके चुड़लाइ हमसब बना रहल छी अपन माटिक धरतीपर। तऽ देखी, बनि रहल छै। आब कनि कनि आगाँ आगाँ प्रक्रिया। देखियौ, हमर थूम बना देलियै हम। आब थूम बनलाके बाद आब एहिमे सँ निकालि निकालि कऽ बनेबै आओर चूड़ामे डालि देबै या मुरही लाइमे, मुरहीमे डालि देबै। सॉरी, माफी चाहै छी, क्षमा करब। आओर देखियौ, बनि गेलै। आब हम मुरहीमे डालि दै छियै आ मुरहीके ऊपरमे सब दऽ दै छियै, ताकि ओ अलग नहि होइ, मने फूटै नहि। ताहिके लेल ई सब प्रक्रिया चलै छै कि ओहिमे डालि दियौ, एहिमे डालि दियौ। तऽ देखियौ केना बनि रहल छै। हाथसँ हमसब बना रहल छी, अपन हाथक, अपन धरतीके माटि, माने मिथिलाके माटिके धरतीपर बनि रहल छै ईसब। तऽ अहाँ सबके केहन लागै तऽ कमेंट जरूर करब, किएकि वीडियो बनेबै हम, अहाँ कमेंट नहि करबै तहन हमर। देखियौ, हमर बनि कऽ तैयार भऽ गेलै। तऽ अहाँ सब जरूर हमर वीडियोके लाइक करी, कमेंट करी आओर शेयर करी आओर सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। जय मिथिला, जय मैथिलीके साथ टैग करब आओर हैशटैग लगा कऽ कमेंट जरूर करब। देखियौ, जे जे भऽ गेल छलै कनि टेढ़ मेढ़, ओकरा आब सीधा कऽ रहल छी। तऽ भऽ गेलै, बनि गेल छै हमर। आब देखियौ, ई देखियौ, एकदम तैयार भऽ गेल छै। सूपमे डालल गेल छै ओहिके। आओर देखियौ केना की छै। देखियौ, एकदम बढ़िआँसँ लागै छै, बनि गेल छै। तऽ अगर अहाँ सबके वीडियो हमर वला अच्छा लागल होय तऽ लाइक करी, कमेंट करी आओर चैनलके सब्सक्राइब जरूर करी। जय मिथिला, जय मैथिली। एनाहिते बनल रहब, किएकि एहन एहन नव वीडियो हमसब जरूर लायब। जय मिथिला, जय मैथिली।